बाप रे बाप, बड़ा अथी भऽ गेल छै कि लोक केना के जीते ई महगाई जमाना में, कोनो समझ में नहीं अबै छै। की करिए बाप रे, समझ में नहीं अबै छै। के ए तू स्कूल केना जाइ छी पढ़ै लए? आँय, अरे तू भरि दिन खाइते रहै छी, कते खाइ छै? एक तऽ घर में अन्न पानि नहि छै, ऊपर से खाइते रहै छै हमेशा। पढ़बै लिखबै से नहि, हमेशा ई सब अथियो करते रहेगा। ये गाम वाली सुनै छियै? हैया रुकू ना, आबै छी, बुआ के सुताबै छी। गाम वाली यो की भेल? एते किया टेटियाइ छी? सुबह सुबह हल्ला कैले रहै छी। हम टेटियाइ नहि छी के, कनि दिया ना खाय ले। हम दै छी कपार पर दिन चढ़ि गेलै, जाइ छी कनि खेत दिशा देखै ले। कोई काम काज तऽ हैये ने, चार चार पाँच पाँच के धिया पुता जन्मा के ढेरी लगा दै छै, नहि कमाइ छी नहि खटाइ छी, आ तुरंते तुरंते अहाँके भूख लगैया। रौबा कहै छी 4-5 गो धिया पुता जन्मा के धऽ देलियै। ये ई सब अपना हाथ में छै, ई सब तऽ भगवान के हाथ में छै। भगवान के हाथ में दै छथिन। आ कमाए लागे भगवान के हाथ में कमाने होइया। देखै छियै ने सब आदमी के घर के बगल में जे कथी नाम छै तेकर दूल्हा कते कमाइ छै, आ यहाँ तऽ घरे में खाली घुसल रहै छै, तऽ अहाँके की है? अच्छा सब ओनाहिते कमाइ छै के, जकरा जते लिखल रहै छै भगवान के ओते दै तुरंते छै। तुरंते भूख दिया लागै खाय लए दिया, घर में। कनि हमहूँ देखिए की अथी एलै मोबाइल पर। अली बौआ सुति रहल? हाँ सुति रहल। आ खाना उना खा कऽ जाओ खेत सब देखबै, ओनी सब अथी भऽ जाइ छै का, बकरी उकरी सब खा जाइ छै। ये बोलू ना। आ ई तरकारी बनौने छियै तऽ पानि छछर किया लगै अहाँके तरकारी? हमर तरकारी के अहाँ पानि छछर कहै छी यौ? तब देखियौ तखन फेसबुक पर जे डाललियै हन, 300 आदमी लाइक कलखिन, 400 आदमी कमेंट कलखिन, आ 500-600 तऽ शेयरो कऽ देलकै। देखियौ तऽ, आ हमर तरकारी पानि छुछुर यऽ? आ अहाँ खाइ छियै कतऽ? ई पान में डुबा कऽ खेबै तऽ पानि छुछुर नहि लागत? सब्जी तऽ अहाँ देखबे नहि केलियै हन, आ सब्जी हमर पानि छुछुर यऽ। तऽ ई कहू तऽ फेसबुक पर जे अपलोड कऽ दै छियै फोटो तऽ ई सब्जी तऽ लोक सबके खा लैत हेतै मुँह में? नहीं खा लेते तऽ देखिए कते लगैत हेतै कि हाँ देखे में कते सुंदर यऽ, तऽ खाय में कते नीक हेतै। नहीं नहीं, से तऽ एकदम खेनाइ के जवाब नहीं। हमरे कनि मोबाइल देखे के चक्कर में मिस भऽ गेल छै, अहूँ नहीं मिस करबै। मोबाइल राखब साइड में, ताहिके बादे धिया पुता के जतबै, ई नहि कि माथा गोल करे के तऽ नाम कऽ देबै। हाँ अहाँ सब बेसी हम बुझै छियै। रे बौआ तू सब खो, आ हम आबै छी खेत दिस सँ। खेती में जाइ छियै? हाँ। तऽ देखैत रहबै बकरी उकरी सब नहीं खेत में जाए। एकोटा बकरी की हम टांगे तोड़े छै बकरी वाली के, जे हमरा खेत में एकोटा टपत तऽ ले बा को खा ले। आइयो सुनू ना। कह ना की? कहू एगो बात। बाजू ना कहू। यौ हमरा तऽ रेहू माछ खाय के मन करैया। अरे बा ये हाँ रोहु माछ खेबै? ओ जे काल्हि खुमा गमक होइ छल अंगना में से दिया करैत हाँ छलियै। देखै छी अपना घर के बगल में जे भूसकोल वाली से एते अच्छा से बनबै छल, तऽ हमरा मन करै छै जे मांगि के खा लेती रह, बड़ अच्छा से हमरा काल्हि से मन लागल यऽ माछ खाय के। अहाँ दी। ओहने माछ खायब, ओकर घर वाला हमेशा धारा कात में बैठल रहै छै मलहवा सब लग, आ एगो दूगो पोठी मांगि मांगि के ढेर कऽ के अबै छै, आ साँझ में भुजि के खा लै छै। खायब तऽ कनि नीक माछ खायब। आ ये लोक कहै छै कि दादा बाबा सब मुँह में से सुनै छलियै कि जे रोहु बहु नहि खाइ छै। यौ अहाँ तऽ एते दादा बाबा के बात लबैत रहै छी, जखने अहाँके कुछो कहै छी कि हमरा ई खाय के मन करैया, ई सामान लेबऽ के मन करैया, तऽ अहाँ तऽ दादे बाबा पर चलि जाइ छी। हमरा मछली आनि दिअ तऽ आनि दिअ, हमरा माछ खेबै तऽ खेबै। हे हम तऽ अहाँके फेकै छलहुँ, अहाँ सही में पकड़ि लेलियै, अहाँ तऽ मूड में चलि एलियै। अहाँ खेबे करबै माछ? हाँ हम खेबे करबै माछ, हम कहलियै हमरा माछ आनि दिअ। आरो तोरी के बौआ तू सब खो तऽ बुझलही। देख तऽ ई सोना सनक धिया पुता के मुंह कान सुखा देने छै, ऐसे खाय ला नहि छै, हमेशा मोबाइल में जे रहै छै लागल। मोबाइल के राखू नीचा में, हैं? खाइ छै, ले खाउ। बौआ, खा ले। देखे तऽ एनाहिते सबटा के मुंह कान सुखा देलकै। रोगी टेटी जे भऽ जायत हैं तऽ की करबै? कतऽ सँ अनबै? कतऽ सँ फैक्ट्री छै कि बना के आनि देबै? हमरा खाइ छै ना तऽ बेसी हम बाल बच्चा के अहाँ खाय की लागै छी। बुझबै कि धिया पुता जन्मे कते मेहनत लगै छै, हम ने बुझै हाँ, छियै। जाउ, यौ। कहू ने की? हम कहली ना हमरा माछ आनिए दियौ। ये माछ आनि दिए तऽ माछ के लेल तऽ पाइयो ने चाही। ओना हम देखै छियै अहाँ धिया पुता के खियाओ, बुझलियै? हम आबै छी। मोबाइल तोबाइल बेसी नहि चलायब, धिया पुता के रोगी टेटी बना देलकै मोबाइल चलबै चलबै। अच्छा जाउ ना, हम धिया पुता के अहाँ से ज्यादा ख्याल रखै छियै। हमरा माछ आइ आनिए देबै अहाँ। हम जाइ छी, हम जाइ छी, या कोनो न कोनो जोगाड़ भइए जेतै कि देवला तऽ भगवान होइ छै। हाँ। नहि कोनो बात आ छै। नहि लेबै तऽ हम घर में खाना नहीं बनाएब। नहीं नहीं, ए खाना हम मसाला पीस के राखब। ठीक है। अहाँ मसाला पीस के राखब, आ हम तुरंते देखै छियै माछ लऽ के अबै छी। ठीक है, की? जाउ, हाँ। हैं? खाओ बाबू सब, अहाँ सब जाउ, खाओ। हम खिलाबै छी। माय के तंग नहि करिह, कहिह तऽ दूध पिया पिया देतऽ, शांत रह। खाओ बुआ। हे दोनों भाई बहन झगड़ा नहीं करिए ठीक ना, दोनों मिल के खो। अब बेसी तंग करे त दोनों के झटका में झटका बांध के पिटबो करबो। दोनों चुपचाप खाई, हम मोबाइल में गेम खेले छे, एको बेर हल्ला करे त बांध के पिटबो। हल्ला नहीं करे, चुपचाप खो। दोनों आदमी खा लिया आ लड़ाई नहीं करब ठीक ना। खाना खा के जाकर सुत रहब, हम अबै छी बुआ के देखनी। आ झगड़ा उगड़ा करबे त दोनों के बांध के पिटबो, कहि दै छियो। चल जाइ छो, हमरा जान में लगा दै छो कर। चुपा चुपा चुपा, की भेल? किया मारली एकरा के? आय बड़ा दूर लड़ाई नहीं करिया। चुप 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 चुप, खाओ खाओ, अला खा खा रोटी खा खा। मारबो करबे ई कुछो करते त चुपचाप खा। दोनों के कहे ना मिल के खा ले, लड़ाई नहीं करला। की एकरा कना देली? चुपा खा बुआ खा, चुपा चुपा खा खा। आले आले सब खो। खो जल्दी जल्दी, अले आरो रोटी। कल के माछ लऽ गेलै, आब माछ हम कतऽ तकियै? देहुआ जी एको रुपया नहीं छै। अब बताओ, कल के मुई माछ अनबै, माछ खायब, आ जी में एगो रुपया नहीं छै, माछ हम कतऽ से अनियै बताओ? एते महगाई जमाना में कम से कम 200-250 रुपया कम माछ नहीं देते किलो अगर खरीदबै तऽ। अच्छा बैठे छी बाबा डिभार लग, बाबा डिभार जरूर कोनो न कोनो उपाय लगेबे करते। आबै छियै हौ बाबा डिभार, एक जुम खैनी तोरे लखेब। की करिए, 12 बाजि गेलै, एखन तक कोई आदमी आबे के नामे नहीं लै छै। कि कोई जानो पहचान के होते तो ओकरा से 200 टका पैंचो लऽ लेबै, कोई अबै के नामे नहीं लै छै। देखा 12 बाजि गेलै, कनिया तो हमर टर टर करैत हेतै। आब कन्ना के जाके ओकरा हम मनेबै, कोनो उपाय नहीं सूझै छै। अच्छा कोनो न कोनो भगवान देखियौ आब जे करबै, की करबै, कोनो समस्या तऽ छै, आब करऽ पड़तै। हैं ई तऽ टाइगर काका जकाँ लगै छै, टाइगरे काका हमरा बुझाइए छै। एकरे से 200 टका ठकै छियै आ मांगि लै छियै, कहबै कि दिअ, आ बाद में अहाँके 2 दिन 4 दिन के बाद लुटा देब। काका गोर लगै छियै। हम तोरा नहीं चिन्है छियौ। हौ हम तोरे अथी भतीजा भेलियौ। ए भतीजा भेला हम? हां, की समाचार? ठीके छै। आब तऽ तू सब भेल पुरान धुरान, हम भेलियै नवका छौड़ा, तऽ गामक धिया पुता के नहीं न चिन्हबह। नाम कहबह, नाम ठेकान, तै के बाद हमरे घर के बगल में तोहर घर छ न। हम रहै छी ओने दरभंगा में, बुझलियै ने? हां से तऽ बुझते छियै काका। तऽ दरभंगा से एल हन ने? चल कोई बात नहीं छै। काका कहलियै कि 200 रुपया पैसा दे ने हमरा, लऽ लिहऽ 2 दिन में। नहीं छै बौआ, खर्चा भए गेल। आब बैठ बैठ के एतै कनी बात कयल जेतै। झोरा में कथी छै काका हो? की कहू, हमर भनसिया फोन करने रहे से माछ लेने, अब यहाँ कमला भीता में माछ ले लेलू। आ राख राख तऽ राख, आ ले खैनी खा एक जुम, तै के बाद हौ काका। हां मर तू की सोचऽ लागलो? केना छै गाम घर के हाल खबर ठीक छ ना? गाम घर के हाल समाचार तऽ ठीक छै काका। मर तऽ कानै छै कथी ले? की कहियै काका, तोरा देखै छियै तऽ हमरा कनाइ। मर एना नहि काना न हमरो। कुछ बतबा ने केना छै गाम घर के हाल खबर, बतबा ने कथी बात छै? ओ काका तोरा बुझल नहि छै? नहि छै बुझल। तोहर बाबू घूर केने रहे माला घर में, बुझल? आवनी से गया लथार मारलकै, तोहर बाबू झरक के मरि गेल। हमर तऽ भनसिया फोन करने रहे हमरा माछ लए के आबै ले, ई गप हमरा कहाँ बतेलकै? ओ तोरा झूठे कहलकै, पूरा गाम में गद निशान भऽ गेल छै कि तोहर बाबू मरि गेल। काका नहीं कानो, चुप नहीं कानो, नहीं कानो, एनाहिते सबके बाबू मरि गेल। पूरा गाम में गद निशान भऽ गेल छै कि तोहर बाबू मरि गेल। की कहियो बाबू, ला दे ई माछ तोही राख, हमर बाबू ई माछो ने खेलक, दुनिया से चलि गेल। हम जाइ छी हम गाम। की करबा, घर में चुतका भऽ गेल, आब ई माछ लऽ गेला बेकारे भऽ जेतौ तोरा। ला तऽ हम जाइ छी। जा काका जा। कटिहारी तो आबी हो। ए बा जा बाबू। ये कोई छै के बुद्धि के कमाल। काका के तो माछ ठकि लेलिए। आब चले छी हमर कन्या, हमर कन्या तऽ एकदम खुश भऽ जेतै माछ देख के। चलो। हमार बाप बिना माछ खेले ये दुनिया से चल गया। हे भगवान। कहाँ बच्चा सब भाग गेलै कोई ठीक नहीं, जाय दे कहीं गेलै त ओइसे हमरा कोन मतलब है। आई मर्दाबा जे गेलै माछ खरीदे से लागै छै कि पूरा माछे बाजारे उठनी एतै की। आई एते देर कहीं लगल के 12 बजे गेलै, अभी 4 बजल जा रहल है। हम my बाप के घर छलियै त कहै छलै कोनो चीज हमरा खाय के मन छलै, कुछ लेबऽ के मन करै छलैया त तुरंते कहै छलै, त आधो घंटा नहीं होइ छलै तुरंत हमरा आनि दै छलै। आई पता नहीं केहन घर में हमरा बियाह कऽ देलक, केहन भरि घर खाली बाल बच्चा जलमा के ढेरी लगा दै छै, कोनो करम के नहीं, ने कमाई में ने कतौ गेल त दारू तारू पी के लागै छै लटि जाइ छै, आ तेहन बालो बच्चा सब परेशान करे वाला। की करू, मसाला पीस के रखि लेने छी, जरनो ला के रखि देने छी। हे भगवान, आई लगै जेना माछ नहिए आइ, नहीं एतै त हम खाने नहीं बनेबै। आइयो हम सबके ओकरा सिखा देबै। ये अहाँ ते बरबराइ किया छी? लगै छै हनुमान चालीसा पढ़ै छी। ये माछ लऽ के हम चलि एलहुँ। हमरा तऽ विश्वास नहि छल कि अहाँ माछ लऽ के। बाप रे बा, ई माछ अनै में हमरा एते बेलना बेलऽ पड़ल। हाँ। ओकर जवाब नहि, जेई में ढौआ फाटल। हाँ। पंसैया एगो रखने छलियै। हाँ। चेन लगबऽ लगलियै जेबी के, फाटि गेलै कनी। ओकरा आब मलाह के देलियै, बेचारा नहि लै छलै। बाद में की केलिए तो गमहारि के लस्सा ल के साइट देलियै। आ माछ तऽ देलकै 2 किलो अनलियै रहुए माछ छी, दोसर माछ एकरा राखू बुझलियै। आ अहाँ जेना जे होइया एकरा करू की, आ हम कनी आबै छी ओनी से माछ देख के। ना सुन ना, त तेलो नहीं है, हम त पर भूलिए गेल छलियै, अहाँ गेलियै तखनी भूल गेल छलियै। कनी तेल लेतियै ना, तेल नहीं आ कनी एक है एक आरो मसाला जे होइया से मसाला ले लो, तेल ले की त मीट मसाला हम ल लै छी, आ कनी तेलो ल ले। अहाँ कनी माछ के बढ़िया से धो पोछ करू बुझलियै। हम आबै छी तुरंत तेल ल के। अच्छा ठीक है, जल्दी जाओ। हां, अहाँ लेट नहीं करब, हम आबै छी तुरंत। आइ त माछ बना के त खेबे करब। हे भगवान, लागै छै जेना उठि गेलै बौआ। अच्छा एकरा पहिले सुता देबै तब निचैन से बना के खेबै। आइ नहीं त बनाबे बेर कहीं उठ जेतै, सुता के आबै छी पहिले। के my गे, कुत्ता छल ना माछ लगा के भाग गेलै की? के my गे, देखी गे माछ लगा के भाग गेलै कुत्ता गे। कते मेहनत से मर्दाव के कते गाड़ी बाधै छै त माछ हमरा कते दिन पर लगायल छल गे my गे। आ की हम ओकरा बना के खेबै रे बाप रे। अइबो नहीं कोई करै छै जे कुत्ता के देखा जेतै गे my गे। की हम देबै मर्दाव के माछ घर में किया अहाँ कानै छी? कथी करियै? तेल हम राखि देलहुँ। माछ लगा भाग गेल कुत्ता। जा माछ लगा भाग गेल। हौ बाबू, माछ जइमे कखन नहीं गेलै? वो नहीं गेलै, वो हे हे बा रो पहि। जल्दी जल्दी देखियो ना, हे भगवान। अब पकड़ाइबो नहीं करते, आधो को खा के छोड़ देना रे कुत्ता जखा रे। आधो को माछ छोड़ देते त हम दुनू प्राणी खा ले, बच्चा सबके नहीं देबै नहीं देबै। हे भगवान, आधो को हमर कुत्ता छोड़ देते माछ के। बाप रे बा, की करने करे भगवान। पकड़े कि नहीं पकड़े कुत्ता के। ओ माछ बचाओ।